देखी तऽ एक भोरसँ माल बान्हल छै, नहि कुट्टी सानी देलकै, नहि मालके पानि देलकै। अखनी तऽ लहू लहान कए देलकै, डाँस काटि कऽ, डाँस काटि कऽ लहू लहान कए देलकै। देखी बूढ़ो टा कए कऽ राखि दो। ई जनी जाइत सवेरे खा कऽ निठासँ ओछाइन धेना हेतै। अखनी एकरा लिए कनिनिया बीतैत हेतै। ककरो कुछो हुआ, हमरा कुर्थी उलबऽ दे। ए, कोना गेलही? हाँ, केहन छै एकरा मनमे? केहन छै एकरा मनमे? एको रत्ती मनमे विचार करै छै? सूरज दे दे सोझे ई। ए, नहि भेलै बिहान? गाड़ी देखी तऽ कते टाइम भेलै। की भेलै? सुतल रहबी, अंगैठी पंगैठी करै छी। कतऽ गेल रहै राति कऽ? मन खराब छौ तऽ दिया। मन खराब छौ, मन खराब छौ। सब दिना मने खराब रहै छौ। पंखा चल रहा, नींद पड़ गेल। निसबिया के खा लै छी भरि थारी आ निसबिया के सुति रहै छी पंखा खोलि कऽ। तऽ की करबै या? हाँ, दुआर बदना के काम के करतौ? ए, के छौ तोरा? ननद गोतनी छौ, साउस छौ? क्या कऽ तऽ आबिते छियै। कथी कए के गेल छी? कथी कए गेल छी दुआर पर से कहता। दुआर पर के जाना हम करलहुँ तऽ यार। नहि एते कुटी देल छौ लाइद मे, नहि बरल के तू पानि देली ह, घास काटि के खा गेलै, नहि घूर धुइयाँ केने छी ह। हाँ, पंखा के खोलि दै छी। पंखा के बंद कर। बंद कए देलियै। बंद कर पंखा के। फ्री के पंखा चलैत रहतै? हम चढ़त फ्री के पंखा। काम के ने काज के कहै छै ने, दुश्मन अनाज के सएह भाँज छौ। आ बहुत फकरा छी, पढ़ लेलियै। नहि छौड़ा काम कर, मन खराब छै, नहि देखै छै। ए, सपना उठी आयल छौ कि जन्मे से आयल छौ एते दुख आ तकलीफ तोरा? जन्मे। कहियो कहै छी हमरा नीक छियै? जन्मे से आयल। हाँ, खाइत करा कतऽ रहै छौ तू? नहि, कथी करब ये? खाइत करा केबार लगा के एते खाइत रहै छी से नहि देखै छियै हम? कते खाइत जे। खाइ छी तऽ देहमे लगै छौ कहाँ? कामे नहि करै छी तऽ देहमे लगतौ? हाफी पर हाफी होइ छै, अंगैठी पर कहलियै तऽ फानि कऽ ओना ओसरामे गेलियै। हाँ। ओ दिन तऽ सहल रहियै से खेलियै, देह नीचे आ गेलै। ए, तऽ दुई दिना या सहली तऽ पाबनि भए गेलै, तऽ आब कामो राज करबी कि निठासँ सुतले रहबी? ओछानिए धए लेलही से तोरा मन नहि कहै छौ छोड़ी? हाँ। यै, कथी कथी करली जा? ओते काम करले, आइ करले काम। काम केलही, देखै छौ लोग काम केलकै हँ। हम अंगना निपलियै, सारा घर उर निपलियै। ए, तो एहिटा पाबनि केलही कि सौंसे टोल में सब जन एक पाबनि केलकै? सौंसे जन एकदम पाबनि। लोग फिन फिन करै छै धान कमबै लए रे, माल जाल बकरी पटरू घास भूसा, आ तू नीचे से खा लेली, आबि कऽ सुति रहली। हाँ? एक रति आराम कर ले लगले ओंगरे। माल जाल के कुटी सानी दए कऽ, घूर धुइयाँ खा कऽ, पानि तानि पिया कऽ, कुटी लगा कऽ, खैर छीट कऽ हम जाइ छियै बाजार बुढ़वा के पैसा उठबै लए, से कहि दै छौ साँझमे नहि भेलौ काम। मालके एक पेटमे पेट रहतै सटल तब देखा दै छौ। अङ्गनामे भनसा नहि बन्द कए कऽ खाना एतरो के खा खा कऽ मोट भए गेलियै, कोइ कहनहार नहि छौ। घर बाहर है सबके धार नहि छियौ हम घर बाहर। हाँ। या हम नहि काम कर छियै। कोन काम तू करै छी से कह ने। कोन काम नहि करै छी? ओ काम तऽ एते टा के धिया पुता करै छै। ले जाओ, लगा दियौ। सहजे कहै छै घी बात बुझि जतियै तब ने। जे कहलियौ से कए कऽ फिट राखिहे आ लेट हेतौ तब तू देख लिहा। ये साँझके एबै तऽ दशा पर चढ़ा दै छियौ। हँ, नमस्कार साथी सब, जते छियै सबके हम विनती करै छी, यदि हमर वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर करबै, लाइक करबै आओर कमेंट करबै, शेयर करबे टा करबै आओर लास्टमे जाइते जाइते बेलकन घंटीके सेहो दबेबे टा करबै। नमस्कार।